इंस्पायरिंग your life channel पर। आइ ई जन आवाज कार्यक्रम में एकटा विदेश से बहुते दिन काम कर रहा व्यक्ति और आइ नेपाल में आबि के एकटा राजनीति संघ में ज्वाइंट भऽ कऽ ई जनमत पार्टी में एकटा कार्यकर्ता के रूप में चिन्हाइ जाय वाला व्यक्ति और अखनी के बात करबै तऽ आदिवासी जनजाति जनमत संघ के अध्यक्ष सेहो रहल या मोरंग जिला के, ओकर नाम पतालू कुमार या ख्वास जी के हम आइ आमंत्रण करब और चलू हाँ ओकरा से बुझै छियै कि आइ के जे बातचीत हेतै उ की चीज छियै, विदेशी रोजगार विदेश से आबि के नेपाल में किया आबि के जनमती पार्टी के रोज लके, ओहि पर खास करके बात करब और प्रसंग के बाते में हम अहाँ बुझबै कि की की बात होइ छै और एहि वीडियो पर लास्ट तक बनल रहब। चलू सर, स्वागत या। हाँ नमस्कार जी, अहाँ कैसे दू शब्द बोले ला दिलियै ओकर ला धन्यवाद। हाँ पूछ सकै छी सर। अहाँ विदेश में रह चुकल व्यक्ति छी ने, लेकिन ई नेपाल में आबि के राजनीति के चूज करे के किया अहाँ के मतलब बाध्य भऽ गेलै कि मतलब कोनो और दोसर बात छलै? आब एना छै, आब विदेशो जिंदगी हम गुजारलियै बहुत विदेश में। आब आदमी सजलो नहीं छै विदेश में काम करे ला, लेकिन आदमी सब की करते, आर्थिक अवस्था कमजोर में आ फैमिली नहीं चले की करते, जाहे पड़े छै मजबूरी। अपन जब बेसी अपन मधेसी सबके बहुत नाजुक छै, ओ तऽ विदेश जाय पड़ै छै। हम विदेश के जब बहुत दिन रहलियै, कब लगभग 9 वर्ष हम विदेश यात्रामे रहलियै। हाँ लेकिन हम नेपाल एलियै तऽ हम देखलियै पैसा तऽ आब कमेलियै नहि अपन, लेकिन पार्टी तऽ बहुत छलै नहि, कांग्रेस एमाले माओवादी बहुत पार्टी छै, लेकिन ओ पार्टी हम काहे नहि गेलियै? तऽ ओकर सबके जे नीति छै, जे जे जब कहै छै ओ सब जे कानून छै ओ सबके हमरा अच्छा नहि लागलै, वएह लए ओ सबमे हम नहि गेलियै। हाँ जे जे डॉक्टर साहबके जे जनमत पार्टी छै, एकर जे अभियान छै, जकर व्यूज छै, जकर फ्यूचर छै, तऽ जे ई स्वभाव छै एकटा कहै छै नेतो फरक छै। हाँ जे जनमत पार्टीके जे राष्ट्रीय अध्यक्ष छै ओ एगो साइंटिस्ट छै। हाँ ओ कखनो भी नेपालके स्वर्ग बनाबि सकै छै, लेकिन दोसर पार्टीके तऽ ओ सब छै नहि, ओ सब आब सबके सत्ताके भूखा छै। हाँ अपना एकटा कहावत छै ने, अपना काम बनता भाड़मे जाए जनता, ओ सब छै। लेकिन अपन डॉक्टर साहब जे छै जनमत पार्टीके, ओकर नेचर, हाँ जे हाव भाव, जे एकर कहै छै जे भविष्यके कहै छै विजन छै, बहुत अच्छा छै, वएह लए हम जनमत पार्टी रोजलियै। सर अहाँके जनमत पार्टी रोजलियै, अहाँ पर विजन देखलियै डॉक्टर साहबके, बट डॉक्टर साहबमे एहन कोन गुण अहाँ देख लेलियै जाहि कारण अहाँके बाध्य भऽ गेलै कि जनमत पार्टीके चयन करलियै? दोसर पार्टीमे कोन एहन विजन नहि छलै, कोन एहन मिशन नहि छलै, कोन एहन टारगेटेड से बैक छलै? तऽ देखियौ अब ई सब सीधे स्पष्ट करलो जाइ छै। हाँ कोनो देखो 70 साल से नेपाली कांग्रेस, कहै छै 30 साल से एमाले और 10-15 वर्ष भए गेलै माओवादी, खाली सपना मात्रै देखलकै। हाँ ई करबै ओ करबै, लेकिन कुछ नहि करलकै। लेकिन डॉक्टर साहब सरकारमे नहियो गेलै, जे ओकर सबमे इतना पावर छै, क्वालिटी छै, तब ने ओ अखने रोजगारके भी घोषणा करि देलकै। हाँ हाँ ओकर संगमे कुछ छै तब ने घोषणा करलकै, ओतेक हिम्मत छै जे दोसर पार्टीमे नहि ने छै। हाँ वएह वजहसँ ओ बुझै पड़तै अहाँके जे हम जनमत पार्टीमे कोन कहै छै फरक देखलियै। चलू अखनी जते भी व्यक्ति विदेश प्लान करने से विदेश में काम कर रहल छै, ओकरा हर एक फैमिली में हर एक घर में अहाँ की मैसेज देबै कि यदि राजनीति करैके छै, यदि ककरो सेवा करैके छै तऽ कोन पार्टी में सेवा करबाक चाही और किया करबाक चाही, कनि जनता और के पूरा खुलि के बता दियौ ना। हाँ हम तऽ सब जनता से आग्रह करै छियै कि अखने अब सरकारमे तऽ नहि गेल छै ओ जनमत पार्टी, लेकिन एकचोटि जनमत पार्टियोके कहै छै ओ मौका दियौ, नहि ओकरा बहुमत करै। अगर डॉक्टर साहब तऽ कहि नहि देने छै, खुलमयाम कहि देने छै जे एक सबके देखलियै बार बार, एक बार देख जनमत पार्टीके। हाँ 10 लाख रोजगारोके घोषणा करि देने छै। हाँ जब नहि करतै तब ओकरा कोनो कहै छै ओ कहि सकै छै। हाँ जा आओर पार्टी तऽ ओ नहि करै छै, नहि सकलकै कहै लए। हाँ वएह सब इतना तऽ जनताके कहै छियै जे एक बार जनमत पार्टियोके देख ले। हाँ जनमत पार्टी जब एगो साइंटिस्टो छै, घोषणो भी करल छै जे कि 10 लाख रोजगारके लागि। हाँ आ आओर पार्टी तऽ नहि कहि सकै छै, कियाकि ओ सबके क्वालिटी नहि छै, ओ सबके सत्ता भूखा छै। हाँ, वएह जनता जितना अपील करै छै एक बार चाहे जनमत पार्टीके देखू, इतना हम से अनुरोध करै सकै। अखनी के समय में जते भी कार्यकर्ता जनमत पार्टी के हो या दोसर पार्टी के हो, because कोई न कोनो पार्टी में कोई भी व्यक्ति छै तऽ वोट खसेबे करी छै, और उ व्यक्ति एकटा अपन सीप के जाके दोसर देश विदेश में मतलब काम करके अपन सीप दोसर ठाम में देखबै छै। ओकरा अहाँ की कहै लए चाहबै कि नेपाल में यदि जनमत पार्टी के समर्थन करै छै, जनमत पार्टी के यदि वोट दै छै, जनमत पार्टी में कुछ योगदान दै छै, तऽ एकरा और के लागि की सुविधा रहतै? एहन अपन सीप के नेपाल में दर्शाबे के लागि की रहतै, और नेपाल में की एकरा एहन सुविधा देतै कि नेपाले में एकरा जनमत पार्टी के चूज करऽ पड़तै और विदेश नहीं जाय पड़तै? की कहल जाइ छै? अब एना छै अखन कसे आब जकर हाथमे सीप छै, सीप छै ओ नेपालेमे आब केना के करतै? हाँ, ओकरा सबसे पहिने कहि देलियै सबके आर्थिक अवस्था कमजोर छै। नहि, नेपालमे एहन चीज जे आब जखने तखने हेतै जे सब कोन कहै छै डॉक्टर साहबे ई सब करि सकतै। हाँ, तऽ अपन देख मधेसिया सब सब पिछड़ल छै। हाँ, सब देखै सब फिरंगी सब सब लूटिके खा गेलै। हाँ, सिपो देखै छै तऽ केना देखतै? ई सब दोसर पार्टी दबाव दै छै, कोनो चीज करे खोजै छै तऽ दोसर पार्टी कोनो ने कोनो आरोप लगा दै छै, ओहो जे छै बहुत तकलीफ छै। लेकिन डॉक्टर साहब ये जनमते पार्टी एहन छै कि जब तक ये जनता राज नहीं लाबते तब तक अपन सिर्फ वो खुल के नहीं देखा नहीं कर सकते। यहाँ सब बुझे सकै छै। यदि दोसर देश में काम करे वाला व्यक्ति यदि नेपाल में मतलब आबै छै, ओकर फैमिली छै और ई राजनीति करे ला चाहे छै, तऽ कोन हिसाब से ओहन पर्सन देतै अपन फैमिली के मोटिवेट करतै कि यस जनमते पार्टी ज्वाइन करबाक चाही हर एक व्यक्ति के? ओ केना के अपन फैमिली के समझा सकै छै? ओ जनता और के समक्ष अहाँ राखि दियौ। आब देखो, आब जनमते पार्टी के चूज करहे पड़तै, एकर विकल्प वएह छै। से बात हम पहिलेओ कहि देलियै, 70 वर्ष देखलकै नेपाली कांग्रेसके, एमालेके, माओवादीके, कोन करलकै? खाली जनताके भूल भुलैयामे रखलकै। हाँ, तब जनमते पार्टी छै कि अखने आब किसानो आन्दोलन अखने अब एगो भार पकड़ने छै जनमते पार्टी। हाँ, ई तऽ पहिनो समस्या हेल छलै, लेकिन जबकि सत्तामे नेपाली कांग्रेस एमाले माओवादी तऽ गेलै, लेकिन ओ सब किसानके तऽ ओ नहि देखलकै, लेकिन जनमते पार्टी ओकरा मनमे बुझलकै। हाँ, जे समस्या एना एना छै, आब ई सब जा तक नहि लागबै ता तक नहि आबै, दोसर पार्टी तऽ लागतै नहि, एहिमे सब सत्ताके भूखा छै। हाँ, वएहसँ हम जनताके कहै छियै कि जनमते पार्टी एकटा ओ छै उपलब्धि छै कि जे हम लागहे पड़तै तबे सबके समस्या दूर हेतै। इएह बुझलियै। सत्ता के दोसर पार्टी भूखा छै ओ चीज अहाँ कहलियै, लेकिन जनमत पार्टी सत्ता के भूखा नहि छै ओ चीज अहाँ केना के प्रश्न करि सकै छियै? आब सत्ताके भूखा यदि रहतै तऽ डॉक्टर साहब अमेरिकामे उतना सुख शान्ति छलै। हाँ, करोड़ोके कैसे ओ महीना ओ तलब आबि छलै ओकर। यदि सत्ताके भूखा रहतै डॉक्टर साहब राजनीतिकमे नहि एतियै, ओकरा तऽ ओने अपने कैसे ऐश आरामके जिन्दगी अमेरिकामे छलै। तब एहनेके बुझे पड़तै कि अब जनमत पार्टी सत्ताके भूखा नहि छै। एहिमे डॉक्टरे साहब नहि छै कि बहुत डॉक्टरो सब छै, इंजीनियरो छै, बहुत बहुत कहै छै ओ पढ़ल लिखल आदमी सब छै। यदि ओ सब सत्ताके भूखा रहतै तऽ ओ सब तऽ कहै छै ई पार्टीमे थोड़े लागतियै। हाँ, दोसरो पार्टीमे चलि जैतियै। वएह सबके निस्वार्थ सब पढ़ल लिखल छै, एहिमे युवा सब लागल छै। हाँ, एगो डॉक्टर साहब साइंटिस्टो छै। यदि डॉक्टर साहब सत्ताके भूखा रहतियै तऽ ओ दोसरो पार्टीमे लागि सकै छै ने। जनमत पार्टी काम अपन खोलतियै, काहेकि गरीबियो मधेसी ओ भोगल छै, एक बच्चाके गरीबे जन्म लेलकै ओ डॉक्टर साहब। हाँ, तब बादमे जाके ओ संघर्ष करैत करैत ओ वैज्ञानिक बनलै, करोड़ो जागीर छोड़िके अखने अखने जनमत पार्टीमे एलै। ओ सत्ता भूखा जे ओ देखल नहि जाइ छै कि ओ सत्ता भूखा छलै, इएह बुझै पड़तै। भऽ सकै छै कि डॉक्टर साहबके एकटा एहन मिशने हेतै, एहन विजने हेतै कि हमरा कुछ नेपालमे जाके जे राजनीति के दरिया छै ओहिमे कुछ बिगेस्ट बड़का ठाव पर पुगनाइ छै, ओहो ओकर भऽ सकै छै ने? नहि नहि, ओहिमे ओ वाला बाते नहि छै। कनिके यदि ओकरा तऽ ओहने ओकर नाम छलै ने डॉक्टर साहब, जब एगो वैज्ञानिक छै तऽ एगो विश्वके सम्पत्ति छै ओ। हाँ, वैज्ञानिक एगो विश्वके सम्पत्ति छै, ओ तऽ ओहने ओकर नाम छलै। ओकर ओहिमे छल कपट छेबे नहि करै वैज्ञानिक साहबमे, डॉक्टर साहबमे, एहने बुझल जेतै। चलू, अहाँके अनुसार अखनी दोसर देशमे जे नेपाल से दोसर देश आदमी काम करे लए गेल छै ओहिठाम जनमतके अखनी केहन छै छाया और केहन आदमी और के थॉट प्रोसेस केहन छै ओहि प्रतिके? हम जब दुबई से जब छोड़ के लिए तब फिर मलेशिया गेलियै। मलेशियामे डॉक्टर साहबके सी के राउत की के सुनै छलियै, कुछ न्यूजो देखै छलियै। लेकिन अखने आब हमरा विदेश छोड़िके लगभग 3-4 वर्ष भए गेलै नहि, लेकिन तखनो तक ओकर विजन जखने भूमि काल छलै ओकर चर्चा बहुत आबि रहलै जे आब कुछ नेपालके एगो कहै छै ने 100 सालके बादमे एगो महापुरुष जन्म आबै छै, आ ओहने महापुरुष से एगो अब नेपालमे जन्म भेलै जेना डॉक्टर साहब छै। तऽ आब शायद नेपाल कुछ उन्नति हेतै कहिके एहने बुझे पड़तै। आगामी आबै वाला इलेक्शन में अहाँके कते परसेंट लागि रहल छै कि यस ओ जनमत पार्टी के जे डॉक्टर सी के राउत जी अध्यक्ष छियै उ ओहि बेर कुछ खास करके कुछ जीतते, कुछ अच्छा कर लेते? आब अखने तऽ तऽ पूरा हम कन्फर्म तऽ नहि करबै, लेकिन अखनो जनता सब पूरा बुझि गेलै कि जे आब जनमत पार्टीके एक बार तऽ देखै पड़तै, सबके देखलियै जनमत पार्टी देखै पड़तै। लेकिन आदमी जब खुलिके आब कोइ ने कोइ तऽ आब सब अपन अपन पार्टीमे आवत छै, लेकिन भीतरी आत्मा से लेकिन जनमते पार्टीके डॉक्टर साहबेके सपोर्ट करै लेल छै। अहाँ आब न्यूजो चैनलमे देखैत रहबै, आइ तऽ हम न्यूजेवला छियै, तऽ फिर भी हमरा लागै छै आबैवला इलेक्शनमे डॉक्टर साहबेके बहुमत रहतै। जनता और के प्रश्न रहे छै हर हमेशा, बहुते ठोक सुनलिए कि हर एक व्यक्ति तऽ कहै छै हम अच्छा करबै अपना आपमे, हम आइ जीते छियै, यदि हमर सत्ता आबै छै तऽ हम कुछ बढ़िआँ करबै। लेकिन चलू डॉक्टर साहब बहुते ईमानदार व्यक्ति छै, एकटा डॉक्टर छै, एहिके नाता से ओ गड़बड़ नहि करतै। लेकिन एहिमे साइन करैवला जिला अध्यक्ष होस या नगरपालिका अध्यक्ष होस, ओहिमे तऽ मतलब छोटा छोटा भी नेता और आबै छै, तऽ ओ और ईमानदारे हेतै, ओहिमे अहाँ की कहि रहल छियै? आ ईमानदार तऽ अब डॉक्टर साहब तऽ प्रश्ने देखल जाइ छै ने, से बात अहाँ पहिने कहि देलियै। जब करोड़ोके जागीर छोड़िके अमेरिका छोड़िके नेपाल एलै तब ओहन आदमीके ईमानदार आब नहि कह सकबै तऽ ककरा कहबै? सर हमर प्रश्न ई छल कि चलू डॉक्टर साहब बहुते ईमानदार हेतै, डॉक्टर साहब ओना ओना नहि करतै, लेकिन ओहिमे जते भी कार्यकर्ता और काम कर रहल छै, आइ छोटा वार्डा लेवलमे होस या गाउँपालिका लेवलमे होस या नगरपालिका लेवलमे होस या जिला लेवलमे होस, because हर एक ठाउँ पर तऽ एकटा ने एकटा नेता चयन होइ छै ने, उ व्यक्ति और ईमानदारे हेतै, ओहिमे अहाँ की चीज की होइ छै कि मतलब ईमानदारे रहतै ओ तऽ जायज नहि छै? अहाँ बहुत अच्छा बात कहलियै अखनी। आब देखो आब अखने आब केनाके आब उतर देबै अहाँ हमके? आब जे अब ईमानदार जेना हमही देखियौ अपने मोरंगके कैसे बुद्धि माझी जिला अध्यक्ष छै अखनी, ओकरा तऽ घरमे तऽ आब किसाने बेटा छै, लेकिन ओकरा सम्पत्ति छै, हँ तऽ ओकरा जरूरी नहि छलै जे इएहमे लागबै, आरो पार्टी भी छलै। लेकिन अहाँ बुझि सकै छियै यदि हमर सबके कयल जाइके ईमानदारी नहि रहतै हम थोड़े ई पार्टीमे लगेतै, कारण ई तऽ पार्टिए ईमानदारके छियै। जे डॉक्टरे साहबके लियौ, ओकर कार्यकर्ता सब हमे 100% लेबै कि ईमानदारी रहतै, भ्रष्टाचार नहि करतै। जो गलत व्यक्ति जो की कहै छै जे हेतै जे एगो अब कानून छै ने ओ हमर जनमत पार्टीके जे अब गलत व्यक्तिमे एहिमे तऽ प्रवेश कहै छै छेबे नहि करै, यदि प्रवेशो भए गेलै ओकर छै तऽ काल्हि जाइके ओ गुटबन्दी या कोनो करै छै ने तऽ ओकरा आब एगो नियम छै, आब चयन करके ओकरा तऽ अभी निष्कासित तऽ करे पड़तै या करबे करे पड़लै ई जिला अध्यक्षके आब ऊपर से केंद्र से जेटा आब ई नियम छै। सर अहाँ विदेश के बाद, विदेश से एला के बाद में 9 वर्ष अहाँ काम करने छलियै और 9 वर्ष काम करला के बावजूद बहुत रुपया कमेने हेबै, तब भी ई नेपाल में आबि के अहाँ राजनीति के चयन करलियै, एके रहस्य की चीज छै? आब एना छै, आब पैसा तऽ हमहूँ कमेलियै ने, आब एगो साधारण आदमी है कि जे कोन कहै छै हम गाँव विकास या कोनो शहरे विकास करे पड़लै तऽ ओ सब हम तऽ नहि करि सकबै, कियाकि अखनकर आम आदमीके कोनो अस्तित्व नहि छै, कियाकि ओकर हाथमे पावर नहि छै। यदि कोनो चीज करे खोजबै तऽ तऽ कहतै फल्लाँके दादागिरी करै छै, एना करै छै, ओना करै छै। वएह राजनीतिके ई कोन कहै छै ओ छै मार्ग छै कि राजनीतिमे घुसिके कि सब करि सकबै। जब तक सत्तामे नहि रहबै तब तक पावर नहि रहतै। हँ, सत्तामे रहबै तब ने कोन कहै छै जेना वार्डे अध्यक्ष भेलियै या कोन कहै छै गाउँपालिका नगरपालिकाके मेयरे भए गेलियै, पावर छै तब ने हम गाँव विकास कर सकबै। साधारण आदमी हेबै तऽ नहि सकबै। हँ, साधारण आदमी कोइ एखन कोन कहै छै कोनो अस्तित्व छै कोइ मानबो नहि करत। हँ, कहै छै हे ई बोलबे करै छै कुछ करबे नहि करै छै, काम आब करतै की, ओ आम आदमीके पावरे नहि छै। हँ, कोनो सत्तामे नहि छै, कोनो पार्टीमे हेबै जेना आब आब आओर पार्टी तऽ आब सब प्रायः तऽ भ्रष्टाचारे भेलै। जेना आब जनमते पार्टीमे काल्हि हम वार्डे अध्यक्ष भए गेलियै तऽ कमसँ कम हमरा हाथमे पावर छै तब ने हम कोनो विकास करबै। हँ, आब हम तऽ विदेशमे रहलियै, विदेशमे रहलियै बहुत। अभीके युवा दस्ताके लेल ई पार्टी चयन करनाइ जरूरी छै कि अपना आपमे ईमानदार भऽ के जनताके लागि कुछ करनाइ अहाँके लागि की लागि रहल छै? हम युवा सबसे अब युवा युवा सबसे इएह आग्रह करबै जेकि युवा दस्तो करके आब तऽ करबै तऽ ओकर नाम की देबै? एगो तऽ पार्टीके नाम देबहे पड़तै। हँ, पार्टीके नाम देबहे पड़तै, पार्टी तऽ तब ने पावर जेतै। अपने आपमे युवा दस्ता करबै तऽ युवा दस्ता तऽ कोन युवा दस्ता छै? हँ, तऽ ओने तऽ युवा दस्ता नहि आबै छै। हँ, जेना जनमत जनमत पार्टी अखने जे युवा दस्ता करै छै कते करै छै जेकि जे काल्हि जाइके युवा सबके भविष्य छै। हँ, रोजगारो डॉक्टर साहब करि देने छै, युवा सबके 10 लाख रोजगार करि देने छै। युवा दस्ता तऽ कथी लए करै छै? कोनो भी चीज करबै तऽ युवा सब ने कहै छै भविष्यके कर्णधार छियै। काल्हि इएह युवा सब सत्तामे पुगतै तऽ पावर हेतै तब ने विकास करतै। हँ, ओ सब तऽ आरो आरो पार्टी तऽ ओ सब बूढ़ा भए गेलै, ओ सबके तऽ एक्सपायर डेटमे एक्सपायर डेट चलि आयल छै। इएह युवा सब अखने आब फ्रेश सबके लागे पड़लै, युवा दस्ता करे पड़लै। आओर जनमत पार्टीमे भी अखने सब युवा दस्ता करि रहल छै। हम तऽ इएह आग्रह करै छी युवा युवा सब छै कि जनमत पार्टीमे भाग लिअ, अपन भविष्य बनाबै। यदि जनमत पार्टी में कोई युवा ज्वाइन करै छै तऽ जनता और के लागि ज्वाइन करै छै कि अपना भविष्य बनबै के लागि ज्वाइन करै छै, चयन करै छै? अब इन्हें के लेबे पड़तै, युवा अपना लागि नहि कि जनताके लागि करै छै। हँ, काल्हि जाइके जे वएह युवा छै जे काल्हि कोनो भए गेलै समाजमे या कोनो भए गेलै कतहु आब भेलै तऽ युवे सब चाही ओतेकरा। ओहि जो एक्सपायर डेट वाला सब छै कुछ नहि होय वाला छै। ओ सबके दिमागमे खाली एतेक छै जे कि के जे पहिले जे भ्रम जे आओर पार्टी सब हालि देने छै ओ सबके ओ भ्रमसँ नहि निकलेतै। आ युवा सब इएह छै कि जे ओ सबके ताजा दिमाग रहै छै जे काल्हि जाय की करबै तऽ जनताके भलाइ रहतै। हँ, जे अब एन्हे लेबै तऽ sir last and final question कि अहाँके लेल अखनी भखर राजनीतिमे एलियै और राजनीतिमे अहाँ किया आयल छियै और युवा और के लागि की करे के लागि आयल छियै, ओ युवा और के और जनता और के समक्ष पेश कर देबै, कियाकि अहाँके रियलिटी बुझतै ओहिके बादे अहाँके साथ रहतै और अहाँ कुछ काल्हिके दिनमे करि सकै छी। सो अपन रियलिटी बता दियौ सर, किया अहाँ मतलब राजनीतिमे कायम करके राजनीतिमे आबिके कुछ की करै लए चाहि रहल छियै? हम राजनीतिमे अखनी किया एलियै कहलियै, अब राजनीतिमे नहि जे छै एगो आम जनताके रहै छै तऽ अखनकर जे कलयुग छै घोर कलयुगमे अखने आम जनता जे छै जे साधारण छै ओकर कोइ अस्तित्व नहि छै। राजनीतिमे इएह चीज लिए एलियै जे काल्हि जाइके जे कोनो यदि हम सत्तामे चलि एलियै तऽ कुछ भलाइ करबै तब जब पावर हेतै तब ने हम भलाइ करबै ककरो। वएह युवा सब छै इएह आग्रह करै छियै अहूँ सबके welcome छै जनता पार्टीमे आबू र अपन जे ओ छै ओ की कहै छै जे की कहै छै आरो जे अपन हाथमे सीप छै। हँ, जब तक की कहै छै ई राजनीतिकमे नहि एबै ता तक ओ सीप अपन जनता सक्षम प्रदर्शन करै नहि सकबै। एगो साधारण आदमी रहि जेबै। इएह आग्रह करै छियै कि अहाँ सब जनता पार्टीमे आबू, राजनीतिमे उतरू र अहाँ सबके welcome भी छै। जर अपन जे सीप छै अपन जे कला छै यहाँ राजनीतिके से प्रदर्शन जनताके सामने करि सकबै। अहाँके मिशन और विजन वएह छै कि राजनीतिमे एलियै, ई राजनीतिके लऽ कऽ हरेक जनता और के सेवा दिए, जकरा लग जे प्रॉब्लम छै ओहि प्रॉब्लम के सोल्यूशन करिए और ई साधारण जीवन में पॉसिबल नहीं छलै, ताहि दुआरे अहाँ राजनीति में एलियै। ओकर एकटा निष्कर्ष के रूप में इएह कहल जेतै। यस, ई जन आवाज कार्यक्रम के अंत अंत तक हम अहाँ चलि जा चुकल छियै और लास्ट अहाँ कोनो एहन प्रश्न हमरा से छुटि गेलै जे अहाँ जनता और के बतबै लए चाहै छियै, ओ चीज अहाँ बता सकै छियै। जनता सबसे इएह आग्रह करबै जे जनमते पार्टी इएह छै कि अहाँ सबके जे प्रॉब्लम छै, जे समस्या छै ओ कहै छै ओ समाधान करतै। और पार्टीके तऽ बहुत देख लेलियै, खाली कहबे करै छै लेकिन करै छै नहि। लेकिन एगो वैज्ञानिकके पार्टी छै ई डॉक्टर सी.के. राउतके जनमत पार्टी, जे अपन राष्ट्रीय अध्यक्ष जीके ई डॉक्टर साहब, जे एकरेमे एगो एक्चुअली भरोसा करे पड़लै, आस भी करे पड़लै और एकरा साथ भी देवे पड़लै। और जतेक युवा सबके छै युवो सबके आग्रह करै छै अहाँ सब ई पार्टीमे लागू और बस ई पार्टीके बहुमत कराबू और ई देशके विकास करे पड़तै। अहाँ सब हम युवा मिलके यहाँ सब अनुरोध करै छियै लेबे पड़तै। चलू सर, बहुत बहुत धन्यवाद। और अखनी हम अहाँ सुनि रहल छलियै पतालू कुमार खवास जी के, जे एकटा आदिवासी जनजाति जनमत संघ के अध्यक्ष मोरन के रहल छथि और ओकरा से बहुते खास चीज और बुझलिए कि एकटा व्यक्ति विदेश में रहला के बावजूदो कोन हिसाब से राजनीति कर सकै छै, किया राजनीति करना जरूरी छै और इस जनमत पार्टी की के नेतृत्व करके अपनी अगाड़ी बढ़ि रहल छै। और एकटा हर एक व्यक्ति जकर अपन सीप के दोसर ठाम में ट्रांसफॉर्म कर रहल छै, दोसर देश में जाके कुछ ने कुछ कर रहल छै, उ नेपाले में ओकरा लागी रोजगारी मिलते से करके मतलब सर कहलकै। और अहाँ सब ई अंतर्वार्ता के रूप में देख पूरा टोटल देख लेलिए। तो लास्ट में आप कोन एहन व्यक्ति छै जकरा अहाँ सुनै लए चाहै छियै ओ कमेंट के मार्फत से कमेंट करब। और ई इंस्पायरिंग your life channel totally अहाँ सबके कमेंट के अनुसार ई मतलब चूज करते और अंतर्वार्ता के लेल हाजिर करते। और अतिकाल इंस्पायरिंग your life channel से जुड़ल छलिए ओहिके लागि बहुत बहुत धन्यवाद।